कथी करै छी? देखे नहीं छियै आलस देलियै रौद में सुखेला। माय के नहीं देखै छी घर में? हम सुतले रहले, उठ के गेल जिबलाय घूम, केकरो घर चटैत होइत सबेरे सबेरे। ए, भोरे भोरे केना बजै छी? केना बजै छी? जे हम के छिच्छा है से तऽ कहली है, जेकर जे चालि से छूटे वाला है। रे बेटवा, तू सब कथी के समर्थन करी छे? कथी भेली है? कथी होते, माय घर में न है। आँय? सब दिन सवेरे सवेरे अगन बुल्ली बीमारी पकड़ने है, जाई लोग के घरे चाह पिए, हमरा घरे चाहे न है। ए फेरू गेल हो नै? हाँ। आब दह, आब दह, आइ अबै छै तऽ ओकरा से फाइनल कऽ के रहबै। ये ओती तऽ डर से एको बेर बजती है ना, झूठे के परोक्ष में फाइनल करी ही। तू आब तऽ दह न पहिने, तब बजिहा तू। रे बौआ, रे बौआ, बड़ ठेहुना दुखाइए रे। जाइत दिअ। नहीं रे बौआ, रुक न रे। लुए माय चाय। ए चाय लला कनिया, बड़ सुंदर करला। ई चाइयो के तलक बड खराब, बड खराब तलक। लुए लो। केहन लागल चाय माय? हे कनिया, तोहर हाथ के चाय त पी के मन गदगद भ जाइए। रमौल वाली दीदी हन चाय पियाबे हबा? धर तोहू केहन बात करैत रहै छै, हमर देह जरि जाइए एहन बात सुनि कऽ। ओ हमरा कहाँ दन चाय पिएते। ए तऽ टेंशन के करै छै काकी, सब दिन चलि आइए भोरे भोरे चाय पी कऽ चलि जइए। तोरे सबके आस पर तखन जिंदा छी हम, नहीं तऽ के पूछते बुढ़ारी में बुढ़िया के। ये माई, ओहन बात न करू, हमनी सब छी न। हाँ से तऽ छ कन्या तू सब। काकी, कथी करै छियै? डलिया बिनै छियै। अहाँ अपना सास के केंगा चाय बना के नहीं दै छी पिए लागी, जे दोसर के घर अंगने अंगने जा के चाय पीहब? भोरे में तो रहलियै बुढ़िया के चाय बना के पिए ला देने। सरलाही वाली घरे जाके अहाँ के काका के बहुते बुराई करिए। आबऽ दियौ आइ घरे, अगन बुल्ली के पूछबै जे कथी ओकरा खाय ला पिए ला हम नहीं दै छियै। जा बिल्टो भैया। की भेलो गे? आइयो भैया, तो अपना माई के खाई पिए लागी ना दे छौ? एना के लेबो ऐसा के? ई हमरा घरे आयल हलो भोरे भोरे चाय पिए। तो तोरा घरे चाय पिए चलि गेलै ते सही बात ई भऽ गेलै क्लियर, जब कम खाय पिए नहीं दै छै घर में। खाली चाय पिए थी तो कोनो बात न रहलो हा। तोरा भौजी दिया कथी कथी कह रहलो जे घर में खाए पिए लागी न दे है। ओतबे न कहा दनी खाए लागी जाई हो ना त छीन लै छौ। गे छोड़ी, बेसी नहीं बात बुझला कि ना? हट, थारी हम छीन लै छियै कहाँ दुन गेल गे। हम कथी बाजै छियै? जे मुंह में आयत से बाजि देत, लगा बजा के बाजऽ अबैया। इहो बुढ़िया पता नहीं की की बजैत रहै छै। झूठे ला कथी ला बाबू फनकै है, आ बुढ़िया आती तो एक शब्द नहीं मुंह से निकलती। ए कन्या, तू बुढ़वा के तेवर कहाँ देखलह? आबऽ दह, आइ तोरा पता चलतो ससुर केकरा कहै छै। आबो न पहिने तू, वही ना हमर चौगम्मा में गरचुन्नी नाम सोर हवा, तू देखो न पहले, आबऽ दहो न। बाप रे बाप, सरलाही वाली के हाथ के चाय पी कऽ मन तऽ गदगर भऽ गेल। काल्हि सबेरे जेबै, बेसियो के पी लेबै एक कप। ओ आबि गेलै चाय पी के। रे मर्दाबा, आइ तोहर बोली बदलल लगै छौ हमरा। गे भैंसी, तोरा सन सन के नाथ के गरचुन्नी बढ़िया जगह जानी चाहे कतऽ गेल छले है? आइ तोरा गत्तर गत्तर नहि दगलियौ तऽ फेर की? आइ अहाँ किछु आँखि देखलियै? ए। ये माय, अहीं के चाल तऽ नहि नीमन है, जिबला है जका चलि जाइ छी केकरो दूरा पर चाह पियला। कहता अंगना में चाय बनी है कि नहीं बनी है? हैं? ए बेसी पुतोह के पक्ष हमरा आगू में न लिया से कह देलो। आइ गे इहा छिच्छा छै साउस से बात करे के तोरा। आ साउस के इहे छिच्छा पुतोह के चुगलखोरी करे के पड़ोसिया घरे। तू अपना कान से गेल नहीं सुने ला, हम तोर चुगल पानी करै छियो से। ये सुनल के से हमरा कहल के बाबू, ये अपन घर के शिकायत करैया। कन्या हम जानै छियै, एक नंबर के है ये, बुझला कि ने तोहर चाह पिए के बहाना है। एते दिन हम बड निक रहिए, आइ हम बड खराब भ गेलियै अहाँ के लेल ना। कथी भेलै? होते कथी? अंगने अंगने बौआया चाह चटत घुरिया लोग के घरे। ए तू ना हट, बात होता। ये मोहरी वाला है, सरलाई वाली, ये सरलाई वाली कन्या वही कत जोर मोर गेली की जान गेलिए। के छी? ये हम छी, नहीं चिन्ही छी। कथी भेल? कथी भेल? अहाँ दुनू प्राणी कोन करनामा केली से खाली कहियो त। करना कोन करनामा क देली हम सब? कोन करनामा? धौलपुर वाली के जहाँ होते बेइज्जती करवाबी छी, अहाँ के निमन लागिए तनको आय। आ ये दीदी तो हम सब कैला ओकरा मार खियबे बेइज्जती करबै? भोरे भोरे जे अहाँ चाय बैठ के पियाबी छियै, ओकर बेटा पुतोह तो मारे ओकरा बेइज्जती करी, आ बुढ़वा तो लाठी उठा के ओकरा मारी है। आ ये ओहन बात कैला अहाँ बोली छै? केकरो घरे कोई जाइ छै त चाय पानी ओकरा पिए लागी दै छै, अहाँ घरे हम जाइ त अहाँ हमरा ना देब चाय पानी पिए ला? कहू त। है तो देती नहीं चाय पानी, चल तो देख लियो ओकरा घरे कथी करे है। हां तो चलू ना देख लेब। चल। ए बाबू आ देख देख मार दो, मार दो। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? ए ना ना हो बाबू, कथी ला एना करे जाइ छी सब? कथी ला करे छै? अंगना में बजा के जे कांड करबै छहक तै दुआरे भ रहल छै। खर्चा का कहियो ना, भोरे भोरे चाह के चुस्की लिया अभी अपना घरे बैसा क। अच्छा अच्छा चाह जे पियाबी छ, ए चल चल हमर सब के चाह पिए, चल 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 रुको चल ओकरा घरे चाह पीबै। रुको ने मर दे। रे कोरी फुटा ककरो घर में चाय पीना खराब बात छियै। ए बगैर नाच के भैंसी, दोसर के घरे चाय पीनाय बुरा बात ना है, मुदा चुगली लड़नाय बुरा बात है। मन के बोले हम ए रुक रुक पहले उखड़ पहले तोरे हम, पहले हम तोरे हम। पहले सुना ना हमर बात, चाहिए तब पिया गेल छली कहां कतौ गेल किया? ए तू आइले है पंचायती करा, पहले तोरे हमको मंडल फाड़ दै छी हम। नहीं काका नहीं नहीं, जे करे के से काकी के गाम रानी कुछ। अरे तू काली माई के तोरा हम साथ देबो, एतबे में डरा गेली तू? डरा के लानी जतै, आन आने होइ छै अपन अपने होइ छै। हम दुनू प्राणी आन छलियै अहाँ ला, उ अपन, बुझलियै? एतबे नहीं, हमरा त एकटा बात और पता चल रहा है। कथी कथी? बुढ़िया जाइ छै गोरकी के घरे आ कहै छै कथी जे बेटा पुतोह अगाड़ी के थारी छीन लै है। अरे बाप रे भाई, लोग केना पतियाइ छै एकर देह देखी न दे है, बगैर खाने पीने हम दे एकर। अहाँ के एको लाज विचार नहीं लागे अपन घरवाली के देह पर जाइ छियै से? एहिमे लाज विचार के कोन बात है? अही देह पर त हम बियाह केलियो तोरा से। आय अही देह पर चुप न माय, अब अपन घर छोड़ के जाए दोसर के घरे चाह चाटला। कनिया आइ दिन के बाद हम दोसर घर में चाय पिए ला कथी, अपनो घर में चाय नहीं पीब। अच्छा अच्छा आप तू चाह नहीं पीबी ने, मुदा देख ले आप जे चाह पीले ने तो ई तो अलगे से मारी छलुआ, अब सीधे सटा के मारबो। आ नहीं पीबे तारो बढ़िया बात है, चाय पत्ती बचतै चीनी बचतै। सुनो ना एते तामस कतौ बचा के रखने रही अहाँ? अरे बा कतौ बता के तू हमरा मौके नहीं दे छले देखाबो के, देले ताई नहीं देखेलिया। यो अहाँ हमरा प्रेम नहीं करै छी तकर मतलब है के कहल की नहीं कर छियै? प्रेम हम नहीं कर छी त के करी अहाँ से प्रेम? हैं प्रेम करी छी अहाँ से की? देखली बूढ़ो में बाप मतार के अहाँ के आबो अहाँ हमहु कोनो कम करै छी। चलू।